सर जी। हाँ पाउन। ई तरकारी बाड़ी आरू बहुत बढ़िया या, कते नीक ला ला करे छे नया नया तरकारी सब। हाँ पाउन, ई तब त अपने थिए, एतो त देखे थिए, एना ते एना ते एना ते तब त अपने थिए। तोरा की कहै छौ हमर छै बकलेला बकलेले सब दिन रहै छबी। त हमहूँ त कहै थिए कि अपने थिए। अच्छा सर जी एकटा बात। हाँ कहू। सब चीज त बड़ बढ़िया छै। अच्छा शौचालय कोना छै झड़ा फिरे वाला? डाला पीले वाला आनल तानल थिए, पूला देते नहीं दिए, डाले पीले वाला थिए। तो तरकारिये बाड़ी में झड़ा फिरे छै तोरा का? अरे तरकारी बाड़ी में ने वही कथा पीले थिए। तो कोना जेबे हमरा झड़ा लागि गेल, कोना जेबे फिरे ल? कोना देबै? पायल थे तैल के आल कोना? आरो तोरी तो ले जेबै ने, कोना झड़ा फिरबै? आ त अहाँ एते लुको, हम तुरंत आबै थी, तुरंत आबै थी। 12 बजे रात में जन्मली कि 2 बजे भोर में जन्मली? तो पानिओ लेबही ओहिमे का कि ओहिना झड़ा फिरल जेती? ओमले पानि थे तलू ने भरि लेबै। ओना चले तरकारी बाड़ी बहुत दूर तरकारी बाड़ी छे। तो थबता थौथे पालते तेने धाला पिले के मने तलू ते मिले। ए पानि ले ना। ए पानि लो लैतिए तलू ना, उमले पानि थे। कल कोना जे कल पचल पानि ले बकलल आरो एहन दू चारिटा सार रहती। कहाँ जाइ छी? पानि ले जाइतिए। जीजाजी नदी है बगल में, वहाँ जबै ना झाड़ा फिरे त नदी है, ओहिमे से पानी भरि लेब की। आ कहलियन कि झाड़ फिराउ त जादे अथी गंध जे आयत त ई माला अहाँके पहिना दै छी, आइ के सुनैत रहब। चलू ना जीजाजी हम बाप रे कते ब्यूटीफुल हमर सर। अरे वाह। त जीजाजी हम चलू साथे? नहीं कैला? सार जी छवे कले साली जी। हाँ घर के गाना है जे सार जी, बाहर के गाना है जे साली जी। नहीं तो हम मतलब सामने में नहीं रहती, बगल में रहती जी ना। साला जी मेरे साथ जाएगा झड़ा फिराने। अच्छा ठीक है, ठीक से जाए बुझले ना, जंगल में जानवर उनवर रहे छै। दादी आप जल्दी पायल लाते हैं, अब तो आप झड़ा फिर। वेरी गुड। अच्छा से झाड़ झुड़ कर झाड़ फिर ले, खीर पूरी बनैले छी यहाँ ला। अरे बुझली? अच्छा खाली क्या कहबै छै? हां थाली तो लेब, बढ़िया ते थाली तो लेब। अरे बकलल हा कहियो ना सुधरब। बतलेल हाथ ये हम मैथिली के फेल क के बीए में नाम लिखेलिए। चुप ना तू, जो झाड़ फिर। अच्छा मैथिली के फेल तो ते हम यानी इंतल में नाम लिखेलिए। बुझ गेलिए तू बहुते विद्वान छ। ए बकलेल है जीजाजी जाय दियो। तू कारी चुप ना। तोरा तो दादा ते दियो पले में। देखा छै जीजाजी बड़ तेज है। तेज छ हमरा, बढ़िया से झाड़ा फिरे के ला तब तोरा तेजगर बुझबो। चल ले जा जीजाजी के कांटा कुसा नहीं करे, आ कांटा कुसा ले ऊंचा पर नहीं चढ़ा चढ़ा। लेकिन हमरा शंका बुझाय जो तू कारी किया ई गोर किया? काली किया उ गोल किया? ई जीजाजी बाप सन भेल भाई सन भेल। चल हां ठीक है जीजाजी जल्दी आइ बुझली। जा हम खाना निकाल के रखब, जाओ। हां जल्दी आइ। अरे चलू ना जल्दी। चलो दादा दोल थे लगल या की? अरे जोर से नहीं लगल छे, तोरा नहीं लगल छो? तो पेन तेन दल में नहीं हदब। अरे तेरी चलू पाहुन जल्दी, दोल तो लगल या ने। ए सर जी। हां बोलू ना। ई फूल कदी लगेने रही छे? ना बुझलिया, हम तो दांत लैती ने तो हमरा दिदन तोय नहीं ताते लैथे लतलियल, आ ई दला डालली ने तो बहुते ललतियल ताते लैती। सार सार के राजो नहीं है कर दी सार फूल लगने की लड़की आर ताकत रही पढ़ाई लिखे में सार बहुत नायर छो। आहो दाव तो देल रही तो नहीं देते तो ले अब आ देते थे। चलू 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 फिल्म अब कते दूरा चलू? 3 कोस चलू। ये तब तो आती है देते दिया है। अरे सब मत हाँ लोग सब नहीं देखता। अरे तिवत नहीं थे आप देते ही है तब तो नहीं थे, दाती थे थाली थे दत्ता मन है ओता बैठे। ले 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 पकड़ लो बकलेला नहीं तन बतलेला हमला नहीं तो कथी कहियो इंटेलिजेंट तब बजे के ढंग अखनी तलक ने छोड़ी सा देखै छी। ए तब ताते थे अहाँ दिनन तो तातो ने हाथ कर लुठवा के देखतो तोरा दिस। ए चलू ता तब तो चलू अहाँ तो दादा आदमी देते आती हमला। हाँ एहि दुआरे देखतो दाँत तोहर छटकै छो। कथी लग माजै छी? अहाँ तऽ दाँत तालिए लऽ दैया, हमरा तऽ तालिए। होला पकड़। ई तब तिया तोलैतियै? ई सब एहि दुआरे खोलै छियै। हाँ। हमरा आरके टॉयलेट छै ने। हाँ। टाइट छै टॉयलेट। ओ। एहिठिना छै फैलल। हाँ। ताहि दुआरे से आराम से झड़ा फिरबै। ओ तऽ ई बात तिया। हाँ, पानि ला। पानि दऽ ने, हम लथने ती। हाँ, ले रखना रह जो। हाँ ठीक ते जाओ। जो। हाँ ठीक ते जाओ ना। जो। अरे माता घूर ना। वक्त ले ला, नहीं इधर मोड़ कोई नहीं थे, हम धूम दाई थी लियो। एतो तोय नहीं थे, बैठू ना। ये हमला हलदम बतलेलहा बतलेलहा तहत लैया। इतना दलूल इतना मदा तिथावे थे। आय बदला लेते हमला हलदम बतलेलहा तहत है। आय हमल दिमाग देते ई तब ई तहते बतलेलहा तेतरा तहत बोले तू हद द। आय सर जी। हाँ ती दही थी। एने में तो कहीं तक सर। ताल तते बहतावे थे। एते तिया महतैया हैं? ती थने लइयै। बसिया भात। ओ ताल इधर बतियो भात तब थात आवे है। अरे पानी ला। पान। ओ पानी ला ना। आप पान तान नहीं मिलत। अरे सारे। साल हमरा बतलेला बतलेला हलदम तो होइत लेता। आप पान हम दी लवा हम दी। ओए पानी ला ना। नहीं मिलता आप पान तान यल। हां कते निक सार जी। तोरा हम लाडू किन देबो ला पानी ला। हमरा लोलू नहीं दाई। हमरा फटफटिया किन देबत। आ फटफटिया होते पैसा छा। फटफटिया तीन देबा त ती द आ नहीं तीन देबा त हम त ललिया। पल्ला पल्ला बाप रे का आनी का आदमी चिल्ला ला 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 ला। नीक आदमी हम नहीं दियो, हम बतलेला दिए। एकरा देते दिए देलाल बहुते तलै दियो। पल्ला ना बहुते देलाल ते। कहलिए हम ते तललू। अरे बाप रे बाप तललू। हां ए सर जी साइकिल किन देबो। साइकिल? हां साइकिल किन। कौन साइकिल? चढ़ाए वाला चढ़ाए वाला। लेनदेन साइकिल लेते। भैया के सासुर जाय छै। हां हम आबे के मोने नहीं करै छै, सबटा अहीं के बहिन के करती छियै। हम की करी बुआ, कहीं त आब पूरे बदमाश भइए गेलै, की करबै? बदमाश भ गेलै, ओकरे फेरा में रहि जाइ छै। चलू देखी। ए की कर छी मरे तारे? ती त लेतियै, पाहुन आयल रहे त धारा पी ले ले। पाहुन? हां जा मरा हां की कर छी ताइए? पानी नहीं दे जे लैट्रिन के लिए पानी नहीं दे जे। आई दे दे किया खोलले छियै? अथी के ओहिना कंगाले छियै। कंगाल? ओना किया केने चल तू? कप जी भेल सबटा उछोड़ा ला ले छौ। कहि देती हमरा अथी हमरा बाथरूम में हां दिक्कत होइले है। हम कहलियै ओनाहिते बैठ दो। अहाँ बैठल थे। अहाँ के कहलू जायब आ तुरंत चलि जायब, अहाँ एते दिन से की करै छियै? पानि नहि दै छै, एक घंटा से झड़ा फिर के कखनी गाछ बदल जाई पानि लागे। 4 दिन पहिले से आयल त 4 दिन से खुले रहै छ त। कहै छै मोटरसाइकिल किन जाइए। केहन बदमाश भेल छी, केना एना करै छियै अहाँ? पानि मंगा दे, पानि मंगा दे। दियौ पानि बुआ, दियौ पानि दियौ। केहन भेल जाइ छै, की करैत रहियै एहिठिना बैठ कऽ? ओ तऽ सब खेती पाती सब उजड़ि गेलै, कहियो तऽ किया करै छै ई? तोला खोदे दुआरे हम सब एलियै तऽ। सारे रे पानि लिअ, पानि लिअ। केहन भेल छै की जाने गेलियै। भैया के सबटा छीन छीन लैत गेलै ई सब। ए कहैत रहै तू छै एहन ललभटा केना बनि गेली रे? अरे बुद्धि नहि बची गेलै छौ। वो माले चलो तू माले है। तऽ जीजाजी घर केन पठा देली ओतऽ? आंगी पेट लोक खोलवा लै छै। तू अपने तो लग के एकरा चल का लली। बुझले छियै ई केहन छोड़ा भेल जाइ अरे छै? भैया ई सब पीन। तू हमरा माले दे। ना तोर आइ के बाद तू सासुर नहि अबह। ई छोड़ा महंग लाल छ, आज के जे मोटरसाइकिल किन देला। आइ छै ना की छै जे अहाँ एतऽ 10 दिन से छियै? अहाँके छोटकी जे बहिन अछि ने तकरा फेरा में आबि जाइया भैया। हां या हां या एते संकल्प किया भेल जाइ छै? ए ओतऽ की कमी छै जे एतऽ चलि आब चट चट के? वहाँ नहीं आबे दै छै। कहलू ना खीर पूरी कहले बुआ दे दे यौ आ तुरंते चलि आउ। आ ई एतऽ के रहि के की करैत रहियै? पूरी तरकारी सब दिन के खिबै छै, मेला देखे ले जाइ छै। बड़ी बड़ी नीक। आ ओहि घर में नीक होइ छै, तोरा आंगी पेट छीन लै छौ, तोरा ठीक होइ छौ। ओहि घर में सब खेती पात उजड़ि गेल छै तऽ ओकरा के ले देखतै? पीन। चलू चलू गाम चलू। और तोरा हमरा ना जेबी थोथ ना जाय देबो साल। भैया जा दे ना। साल दोनो थुतना डाल देबे हां। सिगरेट जीजाजी के सार कहै छी। सिगरेट पिए देलो हमरा मालबो दले ले। हां ये सिगरेट पीत रहे हां। झोड़ा फिरे कला नहीं फिरे पिए आइ त घर में कहियो ने पीत रहे, आइ सिगरेटो पीला सीख गेल या। साली जी हमर बड़ी नीक सब दिन के निकाह सिगरेट। नहीं छोरी के चुरकी नोचबै आइ घर जेबै हम त। भैया ई जेते ना एकरा पूरा अथी खोपड़ा खोल के विदा कर दे अपना दिन से। अखनी घर नै जेबै, चलू अखनी गाम जाइ छियै आ दोसर दिन एबन छुट्टी बखत सासुर जब की जब अपना त नहीं नहीं गाम जेतै। कथी पिन्हे जग भैया? ई सार देने रे कल के झाड़ा फिरत कला। हां झाड़ा जे गन है त ई स्विंग ले। रे ललबटा कहियो न सुधरते ई। रे ले रे रे कपड़ जरुआ सब ले। दे हो की जा घर मां के दे दिन से धारा नहीं फिलने लो एते महतल हो एते महतल है। है त तू सुगाई छले। बस ये बात बैठल भूल के हो देने महत देले से गैस फॉर्मेशन करे। चला घर चला। चलू घर चलू ललबटा कहियो न सुधरते। ऐसना की करत रही की रहै छी ना हमर माइयो खेलै जकरा राखी ए अभी महत है तो अपन घर जो तो अपन घर जो सुन घर जो माई के कहे कि चलो दीदी ला के ओतला त ये ओतला ओतला लदे हो पेन तल में दूह लदा लेन हो महते हो अथन तू ओतला नहाय घर ललबटा जो ओतला नहाय ले त हिया पहिले नहाय ला कहिया। ए डिब्बा ले लिया रे पानी में ला रे। सब चीज करा तू साथ कोहिया कह के सब चीज नाश कर के खेती पाती सब उजड़ गेलै। ई ऐसना बैठ के की करत रहते तो 10 दिन ई छौड़ा रे कह दिए जाके घर में आबै छै माइयो काय कहबै। चलू भौजी लेट है जे घर आप घरे पर चलू। चलू गाम चलू अपना और तब नहीं ते पूरा खोल खाल के अथी रहे।